एहिमे कि तिले नहि पुरठगर भेलै, केना चटनी होतै? भगवान पानिए नहि देलकै, केना तिल हो पुरठगर? पानिए नहि देलकै, केना तिल हो, केना रबी पाती होतै? ए माय छै। हाँ। कथी तिल सुखबै छी? हाँ, देखो ना, तिले नहि पुरठगर भेलै, देखो ना। ए पानी नहि भेलै ना। हाँ, हे तैयो बढ़िया है की। हाँ, तऽ तैयो बढ़िया है। गे तिल के चटनी जे खाय में लगैत रहे छै। धनिया दऽ कऽ। तोरा हाथ के। हाँ। आहा, बुझाइत रहै छै पूरा औरी चाटि चाटि के खाय। तऽ हम बढ़िया से भूजि के अथी मिरचाइ पका कऽ, लहसुन पका कऽ, धनिया पका कऽ करै छी तऽ बढ़िया होतौ ने। तोहर घरवाली तऽ ओहने नहि पकबियौ, नहि कहबियौ, आब चटनी कऽ दियौ। ओकर नाम कथी लै छै? आब कथी कहियौ अहाँ? ओकरा जे है से मुँह कान के बढ़िया से सैहार सोसार करऽ अबै मात्रे। हाँ, लाली बुझली? लगाबऽ अबै छै। हाँ, कखन तो पाउडर एना एना रगड़तौ, कखन तो मुँह में ठोर में रगड़तौ। हाँ, ओकरा ओतबे अबै छै कि ई चीज सब तऽ हमरा महतारी के अबैया। हाँ हाँ हाँ, ओकरा तरकारी तऽ कोहनो नहि करै छौ रे। हाँ, आ सुन ना। हाँ। कहलियो। हाँ। टोला में एगो बात बुझलियै? कथी भेलियै? नहि बुझलियै? नहि। ए गे, ओकरा जे हौ ओ टिलमा। हाँ। ओ टिलमा के बापे बेटा में से पटका पटकी आइ भोरे भोरे भेलैया। से कन्ना भेलैया? से की कहियौ। अरे खूब मारि भेलैया। खूब भेलैया। बाप मारल किया बेटा के आ बेटा मारल के बाप? बाप के। दे यार गे। दुनू जैसे पटका पटकी पटका पटकी। पटका होइ छलैया। ए, ओ बूढ़ बूढ़ बुढ़बा। हाँ। जब बिना गाय से मुँह नहि बजै छलियै तकरा जाय मुँह देखलियै इतना टा के। ओकरा ओते टांग तोड़ि देले वही छै। घुसैत देलकै या। तऽ मारे चोट लागि गेल होतै तऽ मुँह इतना टा के नहि बजतै, एते टा के केना होतै? गे दैया, ई मर्दाबा बुझाइए बड खुश है। हमरा इजाजत के बिना केना एते खुश है? बाप रे भाई, टोला के जे खेला सब जे देखे छियै बतारी। तऽ देख देख के अब कुछो नहि पुराइए। बाप रे बाप है। आ वो आ ओहि दिन ओकरा नहि भेलै, साउस पुतोह के मारा मारी, घुट्टा घुट्टी खेते में घास ला। आ ऊ सब दिन एगो ने एगो कांड होइत रहै छै। हाँ, हम जाइत रहियो बकरी के देख तऽ तो हमर रघरिया तोड़ि ले ले केना भीन भेल है ने। हाँ। तऽ तो बकरी ला अलगे अलगे रखने, साउसो पुतोह में कहीं एना भेलै, घास लऽ दे तऽ ओकरो खियती, ओकरो मार भेल लग गेलै से तू उजाड़ ले ले खेसारी, ओ कहीं हमर घास तू काटि ले ले। अरे गाँव में रहै छी तऽ रंग बिरंग के बात सब अहिना आबैत रहै छै। हाँ हाँ हाँ। हैं? तऽ ओहि टोला पर हाँ। ओ झिलमा जे है। हाँ। ओ सार दारू पी लेलकै। हाँ। आ ओकर जे पड़ोसिया जे है। हाँ। हैं? हाँ। ओ कतवाली है। कत्तू वाली रह रे तोरा कैला तू? सखुबा वाली। सखुबा वाली, हाँ। आब ओकर घरवाला विदेश गेल है। हाँ। आ ई दारू पी के जाके ओकरा गेट में मारी लाते, खोल हे खोल। आ उ मौगी की के आली आली फोन कर देल के पड़ोसिया के। वाले। और पड़ोसिया सब बोले थे सोचे लत्ता पत्ता लगे भागले। अब चल, अब बात ले, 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 ले। ये ने दुनिया में गेला लका अबै छै, हंसते हंसते हमरा पेटो दुखा गेल, भूखो लागि गेल। की बात बाप रे, हंसैत हंसैत पेट फूलैया। हैं? कथी भेल? कथी हेतै? मुँह सुठबेने छी, खिसियाल छी हमरा पर की? कैला खिसियाब अहाँ पर? कथी भेल कहू ने आँय कथी भेल ई पड़ोसनी है महेंद्र नगर वाली नहीं है हाँ वह 10,000 के साड़ी पहनने छले आ झलकबे छले सब तो 10,000 के हाँ देखियौ केहन समय चलि रहलै हैं मौगी के घरवाला विदेश की रहै छै आ पाइ पठबै छै तऽ झमकबै छै सब लोक हँसैत रहलै है ने सब लोग ऐसन के मूर्ख छले जे हंसैत छले सब कोई ओकरे पता के छले बड़ाई करत छले जे कते अच्छा साड़ी लगेने सीधे चमचमाई है हमरो तक आ गेल धोखा से तो हम कह देलिए ओते नहीं झमको हमरो घर वाला केकरो से कम नहीं है आइ कहबे तो आइए किन देती है ने 10,000 वाला साड़ी आइए दिया कह देलिए हाँ तो कथी कहिए हमरा जराबे छले देखा देखा क तो हम छोड़ देबै एना करू ने भने कह देलिए हाँ भने कह देलिए अहाँ केकरो से कम छी की हाँ 2-3 महीना रुकू ने अहाँके हम कीन देब हाँ 2-3 महीना हम ओकरा आइए के नाम कह देलिए या ढौए नहीं आई तो कतऽ से कीन देबै अहाँ के कहियो ढौए नहीं आइए हमरा जे होय हमरा आइए चाहिए सुनू ने 2-3 महीना रुकि जाउ ने चाहे होलिये तक लए रुकि जाउ ने अहाँके खस्सी है ने पोसने छी उहे खस्सी बेच के आ साड़ी कीन लेब वही के हम कीन लेब अपन खस्सी बेच के साड़ी किनिए हमरा आइए साड़ी चाहिए होली तक तो ओकर साड़ियो पुरान भ जतै कएगो 4 गो 5 गो साड़ी ल अतै ताले तऽ ओकर पुरान भऽ जेतै आ अहाँके नया रहत चमकैत रहत तऽ ओकरा पर कोइ नहि तकतै सब गोरा अहीं पर तकत अहाँ- सब गोरा अहींके बड़ाइ करत हैं नहीं वो 10,000 वाला पेन नहीं तो हमरा 12,000 वाला आइ चाही ई मौगी उ हमरा एको गो पेन नहीं हमरा 2 गो चाही 12,000 वाला 2 गो एगो से हमरा होइबे नहीं करतै 2 गो पेनबै ई मौगी हमरा बगैर खाइले पियले सुलवाई उखाड़ देत ओते झमकावे छलियै हम नहीं झमकाव सब कोई ओकरे बताके छलियै सब कोई ओकर बड़ाई करत छलियै आ समय अते ना रे अहाँ के नहीं कीन देबी तऽ हम केकरा कीन देबै हम्म सब दिन अहाँ के समये आबैत रहिए कहली ना हमरा आइ चाही तऽ समय जैसे एकेटा बात छै की दोसर के समय जैसे हाथी घोड़ा गाड़ी पर चलै छै आ हमर समय पैदले चलि रहलै कि पैदले आबि रहलै कनि टाइम लगतै अहाँ के समाज में नहीं अभी एक चोटी अरे कथी कम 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 कहने छी बात बुझै छी ने एखन तक ढौआ नहि है ढौआ हेतै तऽ कीन देब तऽ ठीक है जहिया ढौआ आयत ना तहिये खानो खाएब हम कुछो नहीं करे वाला छी जाओ जहिया ढौआ आयत तहिये घरे आयब गेट से सब, सब लगाइए दै छी केना अहाँ अबै छी से देखै छी। भूख लागल है तऽ ओना करबै तऽ कते जाओ ढौआ लाउ ग साड़ी कीन के लाउ ग तब हम दै छी अब कतऽ से लाउ गा हम के जाने गेली हम एहिके ठीका लेने छी जे कतऽ से ढौआ लायब नहीं लायब चोरी कऽ के लाउ डकैती कऽ के लाउ हमरा ओहिसँ नहीं मतलब नहीं मतलब है नहीं खाली साड़ी पहने से मतलब है हाँ एगो प्रॉब्लम ही मोगी नहीं बुझी छी जेन्ना होय जत्ता से होय आइए चाही साड़ी आ उहो 2 गो दिमाग खराब करके धऽ देलक खराब करके धऽ देलक बौआ कथी कहै छै कथी भेलौ अभी तू हँसते गेले 10,000 रुपया हो रे 10,000 रुपया हमरा तुरंते के तुरंते कहाँ से आ जाते हैं आसमान में से आता है ओ जिद पकड़ लेलको देखलै 10,000 के साड़ी पहनतौ अब भी हाँ कोन पड़ोसनी के अड़ोसनी के देख लेल क्या कहै छै हमरा उ साड़ी चाही तऽ चाही हे भगवान कोन दिमाग में एकरा भूसा भरल है से अड़ोसनी पड़ोसनी के देख लेती तो अभी के अभी 10,000 के तो में 1,000 के सेहो नहीं 2,000 के सेहो नहीं 10,000 अरे 10,000 तुरंत के देते कमेबो करै छै सेहो ने दै छै उहे तऽ कहै छी हमर तऽ महीना लागी के हाँ। कहलियै कनिका दिन रुकि जाउ बाते नहि बुझि रहली जिद पकड़ि लेलकै कहै छै नहि खाना बनबौ नहि कोनो काम करबौ नहि तोरा एहि घरमे सुतऽ देबौ केहन खुशी रहै छी आ कहाँ से दुख धऽ कऽ धऽ दै हबै ई हमरा से कोनो ठेकान न है केहनो कऽ कऽ तऽ हम खुशी रहै छी आ तब ई दुख धऽ कऽ हमरा धऽ देलक ले हम जाइ छी कह जो न कही न कही न तऽ कहबै ने तऽ डराबै हम माथा खराब कऽ देलको तू अयले है कनिते हम नहि अबै कनिते कहाँ गेला कनिया कैला ओते बात कहि देल हो ह देखो ई घर जे है से तोरे हो हमर बेटा तोरे हो धन संपत्ति तोरे हो आ हमहूँ तऽ तोरे छियो तोरे पर आ एना जे करबा 10,000 के साड़ी केकरो अड़ोसनी पड़ोसनी के देख लेल तऽ अभी के अभी चाहे कहाँ से अथी कहता कहाँ से अथी होई कि हम ठीका लेने छी कतऽ से लायब नहीं लायब तोरे ठीका लिया पड़तो हमरा बुते अब कुछो नहीं संसार चलतो तोरा बुते चलतो हैं आ तू ही रोज जबा तो केना होतो ओना नहीं करा चला धंधा कार करा आ रूसा फूला नहीं करा ए कह देली हम कोनो धंधा नहीं करे वाला छी हमरा साड़ी चाही आ के कह देलक 10,000 वाला हमर बेटा हम कहने थी 12,000 वाला लावेला 10,000 वाला नहीं ये कत से 12,000 रुपया होते से तोरा दे तो कहता अभी ओकरा तलब छूटबे न कलिया आब छूटते त तोरे द देतो 12,000 वाला 15 जितने रुपया आते से तू ही ला लिया लेकिन एना नहीं कर हमरा साड़ी चाही आ वो आइए चाही ओकर तलब अब कहिया छूटते नहीं छूटते पते नहीं है अते पते नहीं हो सबके एते जिद नहीं धारा से कह दे ए कह देली हम अहाँ के कह देली हमरा आइए साड़ी चाही अगर साड़ी नहीं भेटले ना नहीं हम कोनो काम धंधा करब नहीं अहाँ के बेटी के आवे देब सब दिन टबेक टबेक का जाइत रही अभिये कहै छियो उ जिद छोड़ा ना चला ना हम कह देली ना अहाँ घरारी बेचू घर बेचू हमरा वैसे कोई मतलब नहीं हमरा आइए साड़ी चाही भगवान ई कोन जिद पकड़ लेलकै ई घर के अथी भऽ जेतै माहौल नहीं रहतै नीमन हमर बेटा चलि गेल कनिते चल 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 हे कहि रहल छै हमरा साड़ी चाही तऽ चलू चलू कतऽ चलू हे भगवान ई कोन जिद पकड़ लेलकै एकरा कोन कतऽ चलू से कहू ना धंधा कार कर भनसा भात कर अहाँ के हाथ में लुल पकड़ने है हे भगवान जाओ ना अहाँ कहोगा ना आ तू भूखले रहबा हाँ हम भूखले रहब हमरा साड़ी चाही कहाँ से लतै अखनी साड़ी हम एगो 10-12 हजार के साड़ी लागी अहाँ सब तरसा दै छी एहिमे तरसाबऽ के यदि पाइ रहितै तऽ तोरा कीन नहि देतौ कथी नहि कीन दै छौ एते बढ़िआँ बढ़िआँ तऽ पेन्हलही छा कोन खराब पेन्हने छा से लोक हमरा हँसल हमरा देख के तऽ लोक तरसै छै तोरा देख के आ तू हमरा बात करै छा एहि घर में बियाहे कऽ के हमर नसीबे फूटि गेलै एहि घर में हमरा बियाहे नहि करे के चाही तऽ कोन घर में बियाह के तऽ ऐसे बढ़िया तोरा कोन घर भेटतो एहन स्वर्ग सन के घर के तू हमरा नर्क बनबै छा आँय? अहाँ आउ स्वर्ग के घर में हमरा नहीं रहे के हमरा साड़ी चाही चला हम नहीं जाबे कह देल ना जाओ हम कह देल ना जाओ कैला हमरा एना करे चाहे देखो तऽ चोट लागि गेल हमर बेटा कनिते चलि गेल कह दे चो चलबा तऽ चला कह देली हाँ जाओ हम नहीं जाबे हमरा साड़ी चाही कथी भेलो कथी भेलो हमरो बात कह छौ 10,000 के साड़ी कीन ना तऽ हम तोरा बेटी के नहीं आबऽ देबऽ ओ बाबू बाबू हुई कत्तो से 10,000 के साड़ी नहीं है वो दादा 10,000 के 12,000 के कह छौ अब 10 से 12 पछाड़ी भी गेले होते होते आ कहीं का देर होती तो कहीं कहती 15,000 के हम कतयो कहलिए 15,000 के कीन देतौ ना तोरा बेटी के नहीं आबऽ देबौ मनसा नहीं करबौ कान ला नहीं देबौ ओ दाई ई दुख द के धऽ देलकी ओ दादा ओ बाबू बाबू देखी जी हमरा तोरा कना के अपने हंसी छै देख ले हमरा दुख दऽ कऽ तू अपने हंसै छै तोरा भला नहीं होता हमरा कैला नहीं भला है हैं दोसर के दुख देख के अहाँ सब हंसी से तऽ अहाँ सबके भला होय आ हमरा भले नहीं होते कथी में हंसै छियै आ रोशनी पड़ोसनी के बात सब सुनि कऽ दुख सब सुनि कऽ या कऽ चुगली करै छै हंसै छियै आँय अभी हम अहाँके कहलियै 10,000 के साड़ी आनि दियै ला तऽ ओ अहाँके बड़का दुख भऽ गेल तऽ छाती फाड़ फाड़ कऽ कनै छी छाती फाड़ फाड़ के कनै छी कि तो कनबै छै हम कनबै छी ओना कहीं कोई चीज देलकी है 10,000 के साड़ी नहीं दे सकै छी अहाँ सब आ दोसर के दुख देख देख के हंसैत रहै छियै दोसर के घर के बात तैयो कहैत रहै छियै ये है अबै छै खबर लऽ कऽ गे माय ओकरा घर में एना भेलैया ओकरा घर में बेटा मरल कैया आ तऽ हमहूँ कनिका कहि देलियै तो ही रह छै पूछे ना घुरि घुरि के तऽ पुछियौ नहि तऽ हमहूँ तऽ छाती फाड़ फाड़ के हे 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 करैत रहै छी ओहिमे अहाँ का कम छी हम कथी करियौ तऽ ए कते समझदार है देखी बुद्धिमान ये आय घरमे तैयो कहली तऽ तू ही सब चीज तोरे ह हमहूँ तोरे छियौ तऽ ई समझाबऽके चाही पहिनी ने से हँसू लेते नहि हँसू कनिके हँसू आ चलू बुझि गेली अभी न है पैसा जाउ हाथ मुँह धो गऽ खाना लगा दै छी ए आ फेर की करब जायब काम पर कतौ के बात सुनि लेब आ आइ आके हँसे लागब ओ वाह तऽ कथी करबै गे माँ एगो बात बुझलिए हँ आइ काल्हि हँ केकरो घर में भी मर्दबा कते हंसते या कते कनते हँ ओ मौगी के हाथ में है इजाजत लऽ कऽ हाँ हँ ठीक है अब हंसे से पहले अहाँके कहि देब हँ से हँसू की कानू हमरा